हँ माँ, गोर लागै छियौ। केना छौ समाचार? हँ, जितिया करबै। साड़ी नेने अयबो तोरा लए दू तीनटा, दुईटा नेने अयबो, दुईटा कीन कऽ निका निका नेने अयबो, फेर फेर कऽ लगा दिहे। पाबनि कए लिअ ओहिसँ। हम अपनो लए लेलियै। हँ, लेलियै दुईटा, हमहूँ लेलियै दुईटा, तोरा लए नेने अयबो। की अहाँ घरमे घुसियाल छियै यौ? चलू ने, मर्राइन के बोलबै अहाँ। बाप रे, माय लग दुईटा साड़ी कीन कऽ देतै मायके, आ हमर बाल बच्चा जे है ने ओहिना रहै छै। अपना बाल बच्चाके स्कूलमे पढ़ेतै आ हमर बाल बच्चाके गाममे पढ़ेतै। है, चुपू ना। की बोलो चुप से हल्ला है? करै छै। हल्ला करै छियै? की बाजैया ये? ई की बाजैया? हाँ। भौजी, ठीके तऽ कहैया। हमरा आरके दुआ प्राणी खेत में सारा काम सब चीज करै छियै, आ हमर धिया पुता से सब दिना बकरिए आ भैंसे चरेतै। आ तऽ हम हमर की बाल कहै छी बच्चा नहि पढ़तै पढ़बै अहाँके धिया स्कूलमे। पुताके? हम की कहै छी नहि पढ़बै लए, से कहू? नहि कहै छी पढ़बै लए? आब खेतमे काम नहि करबै तऽ कतऽसँ एतै खाइ जे छियै? ए, अहाँके बच्चा सब सेटा राज विराज में पढ़ते, बढ़िया बढ़िया स्कूल में, आ हमर जे छै से मतलब बकरी आ भैंस चरेतै। तऽ पढ़तै ने, हमर घरवला कमबै छै तऽ पढ़तै कमबै ने। छै। हम नहि काम करै छियै? तऽ अहाँके धिया पुताके हम कहै छी नहि पढ़बै लए, पढ़ै नहि यऽ। हमरा आरके हर समय काम करैत करैत दुआ पड़ै नी अपसियात रहै छी, अहाँ करऽ एकदम पड़त ने। मरन जोकाँ बैठल रहै एको छी। टका जे नहि कमबै छियै तऽ काम करऽ पड़त ने। तऽ हमर कमबै घरवला नहि कमबै छै छै। आँय? खेतमे जे जाइ छै कोदारि पालर भरि भरि दिना रौदमे, तऽ अहें जकाँ बैठ के एकदम टिप टॉप हम बैठ के खेबै ने? हमर घरवला कमबै छै, विदेश में कमबै छै। विदेश में हम कमबै बैठ छै के तऽ खेबै ने? मेहनत हमरा आरके नहि लागै छै हमरा आरके। हमरे कमेलहा पर बैठ के खाइ छियै। हे, बेसी अच्छा हम कमबै तऽ मुँह नचिए लाब हम अखनी। मुँह नहि चलै छै। कमबै छै हमर घरवला, आब बैठ के खेतै के? अहाँ दुनू टा खेबै? हमरा आरके आइ बैठ के टिफिन खाइ टिफिन छियै। करै से कोइ ओकरा जाय लए से हम कहि दै छी। की करबै अहाँ आँय? ये नीक सुनै बात जे छियै? कहिए ने हम तऽ अहाँके करबै। भरि देह लगैया। अहिना नीक बात कहिए तऽ भरि देह हम लगैया। करबै अखनी भैया भरि करब दिना फोन, रौद बच्चा में- केना केना बाजैया। रौद में कमे किया ने दियौ? कार भए गेलियै। अहाँके सुपथ बात कहै छियै ने तऽ हर्ष में छट सिना डराबऽ लगै छै। भैया के फोन करबै? उ के ओए, हम छै जेठकी, उ छै जेठकी, हमरा से मुंह लगबै लाबैया। हां। चुपू ने अहाँ। अहाँ बाजू ने, की कहै गैया अहाँके? हां। तऽ ठीके ने कहैया। मानि लिअ हमर भरि दिना जाइ छै बकरी, कहै छियै कखनो खोलि दियौ, कखनो आबै छै तऽ गाय खोला दै छियै। करऽ पड़त। ए, अहाँके बच्चा लेकिन पढ़तै बढ़िया बढ़िया स्कूल में, हमर बच्चा बच्चा एहिठिना एना करतै। रहतै। अरे डरी के हेरे, जखनी घर से निकल जाइ छियै तऽ तोरा आरके किया एते उठा पटक करऽ लागै छी? लोग जे सुन दुनूटा घर- बड नीक लगै छौ ने बाबू, बड नीक लगै छौ ने, बढ़िया होइ छौ ने। मतलब भैया के धिया पुता सेटा नीक से पढ़तै, हर मतलब बढ़िया बढ़िया कपड़ा लगेतै, आ भौजी कहै छै हर समय बकरी खोलि दै। हमरा बेटा के कहला बकरी खोलि दै, ओना से छोड़ी एलै गाय खोलि दै। हे रे बुड़बक नहि, तू किया बाजै छी एना? हँ, बुड़बक जकाँ लगै छियै हम, बुझली ना? अपना तऽ कुछो न पढ़ली आ लिखली तऽ बुड़बके न रहबी। एकटा बात कह। मर्राइन जकाँ हर समय रहै छै, मर्राइन जकाँ। देखै छी केना केना रहै छै? केना केना बाजै छै? केना केना बजै छी? मर्राइन जकाँ रुको बैठल न रहै छै। तोहर दते उगता जाइ छै। रुक कनिया, एकटा बात कह तऽ बौ, ओ मर्राइन छियै कि की छियै? तोरा एहिठिना कोइ कुछो किनै लए, खाय लए, पियै लए रोकै छौ? बाबू, बुझलिए हे, हम नहि रोकै छी। एकरेटा पोत बेटा बेटी तोहर पोता पोती छियो, हमर बेटा हमरा बेटी आरके पोता तऽ पोती अहिना नहि लगैया छियो। ऊपरेमे, अहिना से पैदा कहलकै भेलैया। नहि छियै, तऽ हमरो नहि छियै छियै तऽ ओ ने। पढ़तै बढ़िया स्कूल में, आ हमर बेटी बकरी चरेतै, हमर बेटा भरि दिना। भैंस चरेतै। जा ने ता विदेश जा तब पढ़े बोर्डिंग स्कूल में, राजविराज में जाके पढ़े। अपना कमाइ पे कहै छियै, अपना कमाइ पर। कमबै छै हम बोर्डिंग हम स्कूल में, कमबै पीछा छी। में तऽ हाथ। हमर घर वाला नहि कमबै छै? आँय, हमर घर वाला नहि कमबै छै? तोहर घर वाला कमबै छै। ए! तू जो तऽ खेत में जाइ छै धान काटे केना ला। मरै रुको न, कते हल्ला करै छै। ए, कन्या रुक, एकटा बात कह बौआ। कनिया के बेटा बेटी नमहर छै तऽ बाजार दे आबै छै, ओ बुझै वाला छै, पढ़ि कऽ आबै छै। तोहर अखनी 4-5 बरस के बेटा बेटी छौ, ओकरा जे अखनी राखि देतै कतौ, हेतै ओकरा अपना से रहल? आ भैये के बच्चा ल यदि ओहो रहतै तऽ नहि हेतै पढ़ल। भौजी के पढ़ाइए दै के मन नहि छै। आ तू तऽ खतम आदमी छी, ओहन सोच छै ओकर। रानी जो करार समेत करार जे हमरा आरके दुआर पर रानी देखी तऽ खेत में कमबैत रहै छियै। काम भरि करैत दिना करैत रौद में। एक क्षण बाबू छुट्टी हम नहि नहि छै। करै छियै काम। हाँ? हम करै छियै ई अहाँ सब काम ई सब की खेत पथार करै छै तऽ हम दुनियादारी देखऽ पड़ै छै ने हमरा। तोहर दुआ परानी खेत देखै छी तऽ सब इहो चीज- ने घर में सब देखै चीज जोड़ छै। चिपका आनि दै छै तब ने करै छै खाइ भरि छै दिना सब। मोबाइल लऽ लै छै, हेलो करैत रहै छै, टिकटॉक वीडियो देखैत रहै छै, एना करैत रहै हट छै। छोड़ ले दही। देखबै ने तऽ हमर घरवला पठा देने छै मोबाइल तऽ देखबै ने। मोबाइल हमर पर घरवला मोबाइल पठा देने रहै छै, छै देखबै ने। हमरा लग, हमरा लग मोबाइल हमरा आरके कहाँ? खेत में काम नहि करै छियै। तऽ अहाँ की कहै छी नहि करै छै काका? हमरा से हेलो। मुँह लगबे अखनी फोन लगायब हम भैया के। हाँ? तोरा दुआ टा देखै जाओ, देखै जाओ केना केना करै छै। दुनू टा मिल के तोरो एना धिया करै। पुता पढ़तै नमहर हुआ दही ना, तोहर बाप जिंदे छौ, ओकनी तू टेंशन किया लै छी? ओकरे टा छै। बाप जिंदा छै तऽ दुई रंग किया देखै छै? दुई रंग देखै छै। तू बड बोलै छ। हमे बड छोड़ बोलै छोड़ छियै। ने हमरा सब। आरके गोली दुआ बाजी गोला जाम। नीक बात जे कहै छियै ने तैं तोहूँ कह ना जे खूब बोलै छै। नहि तऽ तोरा बड़की पुतहु कहिया कहलकौ जे तोहर धिया पुता नहि पढ़तै? एकटा बात कह, जेहने बाजार के बोर्डिंग में पढ़ाइ छै ओहने गामो में होइ छै। सरकारी सरकारिए छियै, प्राइवेट प्राइवेट हेतै। बाबू, गाम में कोन पढ़ाइ जे ठेकाने न रहे जे कखन हेडमास्टर हेतै कखन छुट्टी देतै। तोरा ई की कहलकौ बाजार नहि दे आबी अपन धिया पुता के? कहै छै नहि जेतै, एहिठिना बकरी के खोलतौ, बकरी के चरेतै। नहि बाबू, गलत अरे बात सुनतै बाजै ने। जीतू है, बौआ। सुनू, हमर बात सुनू। हम अखनी छोट छोट छै एकर धिया पुता, अखनी हमर बच्चा सब तऽ नमहर छै, अखनी पढ़ै छै। अगर छोट छोट छै, नमहर हेतै तऽ काल्हि जेतै अपन भैया संगे दीदी संगे पढ़तै कहि कऽ। ई कहतै हम बच्चे में दे आबै बोर्डिंग स्कूल में एगो तऽ अखन हेतै? धिया पुता छोट छै, घर अंगना में खेलै धूपै छै, अखनी तोरा दुओ बेगर रहतौ। 4 बरस भए गेलै तऽ आब नहि रहतै। केना के रहतै? तू रहै छली। एकटा बात कह बौआ, आब तऽ एहि साल तऽ नहि हेतै बौआ बुच्ची के नाम लिखायल। एहि साल किया नहि हेतै? एहि साल किया नहि हेतै? हम से सब कुछो नहि बुझै छियै। रो अगिला साल राखि देबै ना। अगिला साल राखि देब। हाँ, हमरा भीन कए दे, हम नहि रहब बाजारमे। हाँ, भीन हमरा भीने कए दे। भीने रहब। भैया जते पैसा रखने छ से टाइम हमरा हिस्सा चाहिए। तब दे फलाना दे, जगह। फाड़ि के दे, आधा आधा जमीन चीज दे। आधा फाड़ि लेबो, दे। हम नहीं छोड़बै अभी। रो एना तू नटुआ खटे नाच बखत किया? मरल। नाचबै ने तऽ की करबै? पेट भर दो। गुलामी सारा जिंदगी गुलामी हम नहीं करबै ओकर। अलगे रहबै। हमरा आरके अलग के दे, हमरा आरके हिस्सा फट दे। बना अलग क्या हेतै बाबू? हाँ, क्या न अलगे दिया रहबै। जतऽ जतऽ जमीन लेने छै सब माल चाहिए हमरा। कतौ नहि हैत, कतौ नहि। कतौ नहि होइ छै। कतौ नहि हैत। अहें टा कमेने छियै, अहें टा। तब हमर घर वाला हाँ? कमेने छै, हमर घर वाला 10 बरस सब कमेने ये घर वाला की हमरा आरके बैठ के जे छै से मजा मारै छी। भरि दिना जाइ छै, दुपहर के एक क्षण काम कए लै छै, दुनू बैठल रहै छै कोबर में। आधो घंटा जाइ छियै, आधो घंटा जाइ छियै बैठल रहै तब छै तऽ तऽ ओहिना रौद रौदमे लगैया। पैर भए गेलियै यऽ। हेरो एकटा बात कह तोरा ना, तऽ आइ हम कुछो नहि बुझबो, हम नहि बुझबो एकरा बोली पर, हम कुछो नहि बुझबो। तऽ की बुझबी? हमरा चाहै छी? फाँटि दे, फाँटि। आधा नहि फाटि कऽ फाटबो। चाही। फाँटि दिअ पर नहि फाटबो। ए। हमरा जीते जिंदगी नहि हेतौ। कम्बा हलमा ना खा गहुमा ना। तोरा सब हैं? कम तते छै। केना केना बाजै छै। हमर हँ। घर वाला ओहिठिना खून पसीना बहा बहा खटलक खून आ खटै छै पसीना? आ दुनू प्राणी हाँ, मौत से रहै हमरा छै। आरके नहि छै, हमरा आरके नहि भेटै छै कुछो। हेरो हमरा आरके कुछो नहि दै छै। बड बोलै छी तू तखनी से। ई सुपनेखा तोरा जे जे हाँ। कहै छौ तू जे जे संकल्प कहै छी, हाँ, जे जे कहै छी। हमरा कहै छै, ई देखै नहि छै हमर घरवाला। एक केकरा रति बतिया संस्कार चाहै छै, अपना से जेठ छै, अगाड़ी में केना के बोलबै? की करतै? सहैत सहैत अति भए गेल छै एकरो, सहैत सहैत एकर घर छाला वाली के मेला। बात पहिल छखनी बाबू। घरवाला के बात सहै छै तोरा अगाड़ी से थारी छीन लै छौ तोहर भौजाइ, हम नहि देखै छियै। हो कर न जे सब करबह से सब बाबू, हम ओते नहि बुझै छी, हमरा फेंक दे। फाटि कऽ चाही, सब कुछ चाही। एहि घर परिवार में अमृत में एकटा जे विष दए दे जीना से छौ तोहर ई सुखनेखा। हाँ, कन्या के हमर बात छियै। पर नहि जो, बुझली? की करिए तऽ धिया पुता के पढ़ेबै लिखेबै नहि? नहि। पढ़ेबै लिखेबै एकर गप सुनै छह की कहै छह? ओकर गप हम के सुनबै? किया सुनबै हम ओकर गप ओकर रे? गप किया सुनतै? उ तऽ हम मरि महारानी गेलियै छियै। अखनी। उ ओ तऽ महारानी जतबी छियै। कहतऽ ततबी सबके करऽ पड़तऽ। ओकरा तू किया कहै छी? तू हमरा कह ने, तोरा की चाही? की चाही? की चाही हमरा? धिया पुता नहीं चाही, पढ़ाई लिखाई होना चाही कि नहीं होना चाही से कहत। ए, छोट छै आय जेतै। भैया के धिया पुता सारा रहे छै ओठिना, हमर बच्चा नहीं रह सकैया तऽ नहीं रहते ओठिना। मर्राइन के कथन छै, मर्राइन के। अहिना घिनाबैत रह, बुझली ना? गाम टोल के तऽ लोग बड़ नीक कहै यौ छै। एना सुनू ना। बाबू ऐठ ना पड़तै, हम नहीं अपना धिया पुता ला, हम नहीं राखबै ओकर धिया पुता के। हमर धिया पुता के संस्कारे अथी भए जायत, हम नहीं ए, रहबै। तोह बेसी बुझै छ हैं? ए, घर परिवार के आदमी नहीं छै, उ की बाजै छ तोह? मन अतै अतै माल जाल मोरे छै ने दुआरि पर मोरे छै ना। तोरा तऽ बड़ ध्यान छौ हमरा। कहाँ तऽ ने ध्यान एक चूरू नहि। एकरे कहाँ ने एक चूरू पानियो जाके किया देतै। देबै कहियो पानि से? दिए ला। किया देबै किया से? देतै पानि अहाँ से? सब की करै छियै से अहाँ हमरा सब देने की जेबै करै से? छियै? आँय? हाथमे घरवाली एके तब रंग तक ओंगरी बाजि छै। सकैया, देखियौ तऽ पानि केना देने फसलटी मे सकैया। बैठल रहै छै, एको दोल पानियो देतै? तब तक कहियो बाजि पानि सकैया, देलक? पानि देले नहि सकैया अहाँ घरवाली। तऽ एते सब दिनसँ दिन के तऽ हमरे करै आर छै? के दै छियै, एको दिना जाके दियौ ने। अहाँ करऽ पड़त, हम नहि करै लए जायब। हँ, नौकरी गछना छी हमरा आर के। रे चुप न, कपार हमर खा जबही तोड़ल आइ का हम फोन मार के लगबै छियै, हमरा। आइए आइए फैसला अच्छा, भए लिअ। जेतै, हम फोन चलू लगबै छियै, गप करै चलू। छियै हम। जे 10 बरस में मरबै छै तोड़ल के, ई काहर कीचा में हम दुए बरस बाबू नहि सुन ले, हम ओते बात नहीं बुझै छियै, तोहाँ आय के आय फैसला कर, नहीं तऽ काज हमरा भिन कर। चलू छोड़। चलू। चलू। चलू तऽ। जे हेतै से हेतै। एकटा बात कह तऽ कनिया, जेहने उ बेटा तेहने तोह छ, दुआ हमरा लिए बराबरे ने छै। केना एकटा केना बात बाजि लायब के दुनूटा हमरा से? बाजै छै, कनि पढ़ल लिखल नहि छै तऽ ओहने के ने घरवाली बाजतै। जे जे सिखा दै छै से से सीख लै छै, चल आब हमरा से लड़े करै लए। धन बीतै संसार में ककरो नहि छियै, जे देलकै लेलकै इएह संसार में रहै छै, बुझलह? ओकरो बेटा बेटी पढ़तै लिखतै, ओकरो सपना छै ने दुओ प्राणी के जे हमरो बेटा बेटी इंजीनियर डॉक्टर बन, से कह तऽ। तऽ कहतै ने कमबै लए जाय लए, तऽ खेत में के गारि घसै छै एहिठिना? अरे भाई, एकटा बेटा बाहर में कमबै हमर छै। घरमे हमरा के तियाग के धिया पुता तियाग के कमबै छै ने बाहर में। दुआ जे बाहरे चलि जेतै तऽ खेती पथारी तोरा बेटा हम हेतै करबै, हम कैल? अपने करबै। केहन तू पैसा करबह? कमबै हमर घरवाला जुत फाड़ने तऽ ओ दुनू परानी आबि कऽ हमरा तोहर लग। केहन करै छै से तऽ एकटा भगवान जानै छै। नहि बाजै छियै ओहि छोरा कतऽ से लग। की आनऽ पड़तै, सब किछु हम करै छियै। दुनू परानी आनि कऽ एकटा नूनो टा आनि कऽ दै छै हमरा आ घरमे आनि कऽ दै छै? आँय? ओ नहि दै छै। एकटा तू बुझै वाला छ, तू एहि घर के एकटा गार्जियन भेल। हमरा आब की छै, तोहे ने जे करबह मिला कऽ राखबह ओकरो। नहि, ओ ओ कहै छै गोतनी भिन हेतै, के। खाना भिन भए जेतै, अलग भिन भए। केना हेतै? जते कहै मे लागै छै आसान, ओते होइ मे नहि होइ छै, बुझलह? ओकरो बेटा बेटी के एहि बेर संगे राखि देबै, बड़का के पोता आरू संग, बुझलह? आ तू एना चरफर नहि बाजह। जते अधिकार तोहर छै ओते ओकरो छै, ओकरो धिया पुता ने नीक आदमी बनतै। हम नहि रह देब अपना धिया पुता लग। अब केहन संस्कार छै जे छेबे केल छै गाम घर मे रहि कऽ हमर धिया तोरा पुता बेटा केहन नीक बेटी छै। के बड़ संस्कार छै। आइ पढ़ै लिखै लए देलियै तब ने संस्कार भेलै। आइ ओहो पढ़तै लिखतै।